हमरा सब अनुगमन भेलै, अनुगमन देखलियै, ओहि चीजमे तऽ चूक छै ने, अनुगमन नहि भेल। अनुगमनो भेल छै। अनुगमन भेल छै तऽ कएटा के कार्रवाई भेल छै? ई नहि कऽ तऽ सकल। ई अनुगमन करऽ जनकपुर धाम महानगरपालिकाके शिक्षा शाखाके पूछऽ पड़त। कोनो विपन्न, जे कि विपन्न होइ, जनजाति होइ, दलित होइ, आ की कहै छै से बेपत्ता नागरिकके होइ, शहीद परिवारके होइ, मधेश आन्दोलनके घाइते होइ, एहनके ककरो बच्चा स्कॉलरशिपसँ वञ्चित छै तऽ ओकर डाटा हमरा। अखन हमसब बातचीत करब धनुषा जिला के शैक्षिक सत्र के बारे में। विगत के सरकार, विगत के शैक्षिक सत्र सबके अवस्था बुझले अछि, जनले अछि। बहुतेक बात जखन उठलै तऽ शैक्षिक विषयमे लऽ कऽ जेनजी आन्दोलनके बादमे बहुत बड़का जे छै से देशमे एकटा बदलाव एलै, बहुत बड़का एकटा जे छै से मोमेंट चेंज भेलै। अखन नया सरकार एलाके बाद सबसँ प्रथममे जोर देलखिन शैक्षिक सत्रके बारेमे। जेनाकि एहि बेरमे 1 दिन विदा होइ छलै, 2 दिन विदाके सेहो जे छै से नियम लगाओल गेलै। पहिने 1 दिन विदा होइ छलै शनि दिनके, तैयो जे छै से एहिठामके निजी विद्यालय सब ओहि विदाके नहि मानै छलै। जिनका इच्छा होइ छलै ओ शनिओ दिन जे छै से इसकुल चला लै छलखिन। लेकिन अखन जे छै से नियम कड़ा कयल गेल छै, 2 दिने विदा अखन भऽ रहल अछि। लेकिन ओहो नियमके जे छै से कतिपय इसकुल एहिठामके जे छै से निजी विद्यालय सब ओहि चीजके उल्लङ्घन केलकै। ओहिके कारणे अखन एन पैप्सन, पैप्सन, हिसान सब मिलकऽ जे छै से अखन जो ओतऽ केन्द्रमे ओहिठाम बुझाओल गेल छै जे अते तरीकासँ सरकारके जे एकटा अभिव्यक्ति सेहो आयल छै कि जे विद्यार्थी सबके कोनो प्रकारके एहन टॉर्चर नहि करबै, तेहन प्रकारके अभिव्यक्ति एलै। एहिठाम नोटिस सेहो निकललै हिसानसँ, एन पैप्सन, पैप्सन सब द्वारा, नगरपालिका द्वारा जे 2 दिने विदा जे छै से अनिवार्य रूपमे मानबाक चाही, अगर नहि हेतै ओहिपर इसकुलके जे छै से कार्रवाई हेतै। हम अखन बात करब जे अखनके शैक्षिक सत्रके धनुषा जिलामे अवस्था की अछि, शुल्कके बारेमे होइ, शिक्षा शैक्षिकके बारेमे होइ और अथवा विद्यार्थीके बारेमे होइ। एहि सबके आइ हमसब बातचीत करबाक लेल आ एकटा नया तरीकासँ, नया हिसाबसँ आ नया सरकारके अयलाके बाद की अखन एहिठाम परिवर्तन भेल अछि ओहिके विषयमे हमरा सबके बातचीत करबाक लेल स्टूडियोमे छथि एन पैप्सन जिला अध्यक्ष सेहो छथिन आ अखन धनुषा जिला क्रिकेट संघके सचिव और नेशनल अम्पायर छथिन मिस्टर आशीष झा। अपने के स्वागत छै। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद चांदनी जी। अखन नया सरकार के संग संगे अखन जे धनुषा जिला के खास कऽ कऽ अखन शैक्षिक सत्र के अवस्था अखन की अछि 2083 के? विगत से हमेशा से की से करिकुलम में कोनो परिमार्जन नहीं भेलै या खाली क्लास 10 के ऑप्शनल मैथ बाहेक वएह छै करिकुलम। ओही करिकुलम के हिसाब से वर्किंग डेज छै। अचानक से एकटा एलै जे शैक्षिक सत्र अहाँ बैसाख के तेसर हफ्ता से शुरू करू, जखन कि पहिने शैक्षिक सत्र बैसाख के पहिल हफ्ता से शुरू होइ छलै। 2 हफ्ता ऑलरेडी लेट छलै, लेकिन तकर बादो हमसब तऽ स्थानीय तहसँ समन्वय कऽ कऽ, कियाकि शिक्षा स्थानीय तहके अन्तर्गतमे छै। अखनो जे नया एलैए तऽ ओहिमे सएह एलै। अखन अपने सब देख सकै छी जे प्रधानाध्यापकके नियुक्तिसँ लऽ कऽ बहुत किछु, चाहे व्यवस्थापन समितिके मीटिंग बजाबऽके होइ, बहुत सारा अधिकार अखन स्थानीय तहके देलकै, कियाकि ओतऽके अवस्था स्थानीय तह बुझने रहै छै। ताहि हिसाबसँ हमसब स्थानीय तहसँ समन्वय कऽ कऽ दोसर हफ्तासँ भर्ना अभियान साथ साथे बच्चाके पढ़ाइवला बात सेहो हमसब शुरू केलियै। सब विद्यालयमे अखन पहिल त्रैमासिक परीक्षा चलि रहल छै, पहिल त्रैमासिक मूल्यांकन अखन चलि रहल छै। विद्यालय सबमे लगभग कोर्स आबि गेल छै, जतऽ तक होबक चाही ततऽ तक आबि गेल छै। धनुषा जिलाके शैक्षिक सत्र पर विभिन्न बेर जे छै से सवाल उठैत रहैत अछि, आहू बेर जे छै से सवाल उठलै हँ एहि चीजमे। जेनाकि गार्जियनके हिसाबसँ अखनो जे छै से धनुषा जिलाके शैक्षिक सत्र सुधार नहि भेलै, बहुत विद्यार्थी अखनो जे छै से बाहर गेलै। ई एन पैप्सन, पैप्सन, हिसानके नाम पर कहबै तऽ ओहिठाम एकटा शैक्षिक सङ्गे सङ्गे ओहिठाम राजनीतिक अवस्था सेहो जे छै से सृजना भऽ चुकल छै, एन पैप्सनके नाम पर, पैप्सनके नाम पर। आ एहि चीजमे जहाँ तक सुधार होबऽके चाही, लेकिन ओहि प्रति जे छै से नहि एन पैप्सनके ध्यान छै, ने अहाँके पैप्सनके छै, ने हिसानके छै। ई चीज देखल गेलै विगत। केहन राजनीति? राजनीतिक एहिमे विभिन्न प्रकारके जेना देखल गेलैए, जेना एन पैप्सन, पैप्सन अपना हिसाबसँ राजनीति करऽके अवस्था लाबि दै छथिन। राजनीति वएह चीज हम कहि रहल छी, जेना राजनीतिकमे एहन भऽ जाइ छै कि अपना ओ सब कखनो भी मतलब फायदाके लेल एकटा छाटा संगठन जकाँ नहि सोचि कऽ एकटा किया तऽ निजी विद्यालयके संचालक अपनहु छियै, निजी विद्यालयसँ जुड़ल रहै छथिन, ओहिके कारणे जेना एकटा जे एकटा हुनका सबके दायित्व होबऽके चाही से दायित्व निर्वाह नहि देखल गेल छै। ओहिमे राजनीतिक देखल गेल छै, अपना फायदा के लेल राजनीतिक देखल गेल छै। उदाहरण देबै ने, एकटा उदाहरण दिअ। बहुत चीज एहन एहन चीज छै जे, हँ, जेना हम उदाहरण के बात जा अपने कहबै तऽ उदाहरण विगत में भी देखऽ के अहाँके भेट सकै। विगत बात के अगर करबै तऽ विगत के सेहो कऽ सकै छी। अखनो के जाहि तरीकासँ एकटा देखल गेलैए, जेना शैक्षिक सत्रमे विभिन्न चीज, जेना शुल्कके बात छलैए, बहुत चीज एहन मतलब छलैए, पुस्तकके बात छलैए, लेकिन ओ चीज सब जहाँ तक लए नहि देखल गेल जे मतलब एकटा निजी विद्यालयवला सोचल, लेकिन एन पैप्सन पैप्सन ओहि प्रति जे छै सासो नहि देखेलकै, अपन फर्ज निर्वाह नहि केलकै, ओ चीज एहन बात अबै छै। नहि, की छै, नीक आ खराब सब जगह रहै छै। विद्यालयमे पुस्तक कोन लगाबऽके छै जेकि पाठ्यक्रम विकास केन्द्र से स्वीकृत हुए। एकर अलावा यदि केओ किताब कतहु लगा रहल छै तऽ अभिभावकके सेहो सचेत होबऽ पड़लै, आ ई जकरा जे निकायके अंडरमे छै, नियमन निकाय सब जे छै, ओहो सबके मे सचेत भऽ कऽ कार्रवाई करऽ पड़लै। कोनो एकोठाम देखलै जे खराब चीजमे कार्रवाई भेलै आ ओतऽ पैप्सन एंड पैप्सन या हिसान ओकर अगेंस्टमे गेलैए? यदि अहाँ नीक चीज कऽ रहल छी, कोनो खराबके यदि अहाँ नियमन कऽ रहल छी, तऽ हमेशा हमसब ओकर साथमे छी। अखने अभियान चलल छलै जे किछु बिना दर्ताके विद्यालय सब होइ या विद्यालयमे अनियमित, हमसब पूरा ओकरा स्वागत केलियै, कतहु नहि अथी केलियै। हमर सबके मेम्बर होइ या नहि होइ, ईसब मतलब नहि छै। यदि विद्यालयमे किछु खरापी छै आ सरकार ओतऽ करू ने, हमसब तऽ ओकर साथ छियै। लेकिन एकटा केओ कतहु करै छै, ओ अनुमतियो नहि लेने छै, आ ओकरा लऽ कऽ अहाँ सब विद्यालयके कहबै, ओ हमर मेम्बरो नहि अइ, पैप्सनके या पैप्सनके या हिसानके ओ मेम्बरो नहि छै, आ तकर बाद ओकर हमरे सब पर अपेक्ष देबै। हमसब कए बेर जाकऽ सम्बन्धित हरेक निकाय लग जाकऽ कहने छियै, एहन एहन अवस्था छै ओहि विद्यालयके बसमे, काल्हिखन की यदि घटना हेतै तऽ ओकर के जिम्मेवारी लेतै? ओ बच्चाके इमेजके बात रहै छै। आब अहाँ नया इमेज क्लास 1 मे मात्रे क्रिएट कऽ सकै छी, ओहिसँ ऊपर नहि। 7मे 8मे अचानक बच्चा जेतै तऽ ओकर फेर केना ओकर परीक्षा लेबै, की करबै? एकटा भयावह स्थिति, एकरा पर नियमन करियौ, लेकिन नहि भेलैए। लेकिन दोष हमरे सब पर अबै छै, बदमाशी। हँ, अहाँ सबके जे तरीका से बहुत चीजके दोष अबैए। एहि दुआरे किएक तऽ जे एन पैप्सन आओर पैप्सन, जेना कोनो भी अगर पत्रकारे किछु करतै तऽ ओ छाता संगठन अहाँके महासंघ पर आङ्गुरी उठतै। ओहि प्रकारसँ एहिठामके जे इसकुलके जे अवस्था छै, जे इसकुलमे अखने कहलियै जे बिना दर्ताके किताब, ई चीज देखल गेल छै। बहुत एहन इसकुल छै एहिठाम, पैघ पैघ इसकुल छै, जाहिमे इसकुलमे जे बिना दर्ताके बुक सब जे छै से एहिठामके बुक अहाँके दर्ता छै, ओ नहि अहाँके अथी कऽ कऽ ओ अहाँके बाहरसँ जे छै से लाबिकऽ इंडियन बुक सब लागू कयल गेल छै। लेकिन एहि प्रति की ई मे दायित्व नहि छै जे एन पैप्सन ई सबके? हमसब स्पष्ट रूपसँ कहने छियै, लेकिन हमसब केहन छी? हमसब तऽ छात्र संगठन छी। हमसब ओकरा निर्देशन दऽ सकै छी आ सम्बन्धित निकायमे जानकारी दऽ सकै छी, ओहिसँ फाजिल हमरा सबके किछु अनुगमन करैके भेलै? अधिकार तऽ अनुगमन नहि। देखलियै, ओहि चीजमे तऽ चूक छै ने, अनुगमन नहि भेलै ने। अनुगमनो भेल छै। अनुगमन भेल छै तऽ कएटा के कार्रवाई भेल छै? आब ई नहि कऽ तऽ सकल। ई अनुगमन करऽ जनकपुर धाम महानगरपालिकाके शिक्षा शाखाके पूछऽ पड़तै, कियाकि ई अधिकार ओकरा छै, जकर अधिकार क्षेत्रके जे बात छै वएह कऽ सकै। अगर अहाँ सब लाखों लाख रुपया लगा कऽ अगर निजी विद्यालय अहाँ सब संचालनमे अनने छी, एकटा अपन संस्था दर्ता करेने छी, अगर ओहि संस्थाके कतहु आइके डेटमे जाकऽ बदनामी भऽ रहल छै तऽ ओहि प्रति अहाँ सब खबरदारी किया नहि कऽ रहल छी? खबरदारी तऽ कहिए रहल कहाँ छी, कर रहल कहिए छी? रहल कहाँ छी। खबरदारी? ओकरा ई खबरदारी नहि, नहि। ओ नगरपालिका जानतै, लेकिन नगरपालिका प्रति अहाँ सब ओहि हमसब तरीकासँ जाकऽ आगा आगा नगरपालिकामे कहाँ अबै छै ओहि तरीकासँ? नगरपालिकामे जाकऽ, सी डी ऑफिसमे जाकऽ, अहाँके मीडियामे हम कहि रहल छी ने, पाठ्यक्रमसँ स्वीकृत नहि भेल किताब केओ यदि लगबै छै तऽ ओ गलत छै, ओकरा पर कार्रवाई होबाक चाही। आब एहिसँ फाजिल हम दबाव की कहि किया नहि सकै छी? डालै छी? दबाव कहाँ देखै छी जे दबाव हम आबि रहल छै? केना केना के दबाव डाली से कहियौ ने। दबाव तऽ रोड होबऽके पर चाही हल्ला कऽ कऽ अहाँ सबके दबाव जे देतै। नहि, जे भी तहन तरीका से, कियाक तऽ शैक्षिक अपना अहाँ सब सुनू, फायदा के लेल हमसब अपना फायदा के लेल पक्षसँ अहाँ सब पूरा कऽ जखन रहल छी, रोड पर उतरि जाइ बल्कि छी, कियाक जे मीडियामे हमरा हम नहि, मीडिया के करल छी। जखन अहाँ सबके तरफसँ कहाँ ओ चीज एलैया जे फलना के विद्यालय के एकटा विद्यालयमे? अखनो अहाँ विद्यालय के नाम लेबऽ मे डराइ छी। कथी लेल विद्यालय के नाम लेबै? विद्यालय के नाम लऽ कऽ कहियौ ने। हम अहाँके हमर शुरूमे विद्यालयमे कहलहुँ छै कि कि कोनो बहुत विद्यालयमे छै? नहि, बहुत एहन पैघ तऽ दुइयो टा विद्यालय या छै। पाँच, दुइयो चारिटा के नाम लऽ कऽ कहियौ ने तऽ। नहि, हम हम तऽ अहाँके कहब जे अहाँ कहियौ ने तऽ। अहाँ सबके अनुगमन, अहाँ सबके छाता संगठन से नहि, उचित हमर त्रुटि देखल गेलै, अनुगमन ताहि नहि दुआरे ई छै। प्रश्न उठलै। हम जिला अध्यक्ष छी आ हमर सबके नगर जे कमिटी छै, नगर कमिटी नगरपालिका के साथे मिलकर शिक्षा समिति साथे जाके अनुगमन कयल छै, क्रममे भेटलै, एकर रिपोर्ट आयल छै। हमहूँ सब कहने छियै जे नहि, जे जे खराब छै से खराब छै, ओकरा कोनो भी किसिमसँ ओकरा हमर आदमी छै ताहि चलते ओकरा सही कहऽके बात नहि अबै छै। जेना पहिने विदा होइ छलै तऽ एक दिन शनिके विदा होइ छलै, कहियो एग्जाम एहन रहै छलै इन केस तऽ एग्जाम चला दै छलै, लेकिन सरकारके एहन अवस्था आबि चुकलै जे हुनका नोटिस जारी करऽ पड़लै। आखिर किया अखनो ओ 2टा दिनके विदा केलखिन हँ, तैयो बहुत छै एहन इसकुल सब जे ओहि चीजके नहि मानै छलै? एकदम सही बात कहलियै। शिक्षामे सरोकार वाला के विद्यार्थी, अभिभावक। विद्यार्थी अभिभावक से एक बेर अपने पूछल गेलैया जे ओकरा 2 दिन विदा चाही कि 1 दिन विदा चाही से? अहाँ पहिने अभिभावक के मनसा बुझियौ ने, अभिभावक की चाहै छथिन। अभिभावक जे अभिभावक रवि के बाहर जाइ छथिन, हुनकर बच्चा केना के कोन ठाम केना के रहतै? अभिभावको से तऽ पुछियौ। हमसब तऽ सेवा दऽ रहल छी, तऽ हमरा सबके सेवा देबऽके क्रममे जतऽ हमरा सबके बुझेतै कि नहि होवला छै, तऽ से कमी भऽ रहल छै, हम आर देबै। हम अहाँ जखन कखनो कालके शरीरमे कमजोरी भऽ जाइए तऽ दालि भात साथे किछु आरो विटामिन सप्लीमेंट सब हम अहाँ लै छियै ने, देबऽ पड़ै छै। बच्चाके स्कूलके बाद ट्यूशनो करऽ पड़ै छै, नहि यदि पहुँचै छै तऽ। अखन के अवस्था की छै हमरा अहाँके देशमे, छुट्टी कते होइया, इहो बात सबके हमरा अहाँके विचार करऽ। दूटा चीज छलै एहिठाम। अखन जे ई एन कानून जे एलैया कनिके दिन पहिने, पैप्सन एंड पैप्सन हिसान तीनू संगठन मिलकर केंद्रीय समिति काठमांडू में प्रेसे कॉन्फ्रेंस केने रहै, एहिमे बहुत सारा एहन चीज एलै की देखल गेल छै जे कनिक एहि पर होमवर्क नहि कऽ, सरकार एहि पर होमवर्क नहि कऽ कऽ गार्जियन संगे समन्वय होना साथे नहि बैस कऽ बात कर रहल छै। नेपालमे सामुदायिक आ संस्थागत दूटा विद्यालय छै। सामुदायिक जेकि सरकारी विद्यालय हम अहाँ कहै छियै, संस्थागत जेकि हम अहाँ निजी विद्यालय। सचमे कहबै तऽ सामुदायिक विद्यालय तऽ हमसब छी, कियाकि हमसब समुदायके सहयोगसँ हमसब चलि रहल छी, बिना समुदायके सहयोगसँ हमसब नहि चलि सकै छी। एहि विद्यालयमे हमसब सरकारके सहयोगी छी, लेकिन सरकारोके किछु व्यक्तिके अखने के सरकार, अखन सरकार तऽ कनिक दिन भेबे के लिए बनला, बेसी टिप्पणी नहि करऽ चाहब। विगत के जे हम देखैत एलियै, सरकारों के आ समाजो के केना बुझै छै जे प्राइवेट स्कूल हमर अगेंस्ट के चीज है, ई सबसँ पहिने ई भ्रम के हटाबऽ पड़तै, देखऽ पड़तै नीक नजरियासँ। हमसब सहयोगी छी, हमसब सहयात्री छी, हमसब सहयोग कऽ रहल छी सरकार के। जतऽ गाम गाम स्कूल नहि पहुँच सकल छै, सरकार विद्यालय नहि खोल सकल छै, शहर एहन कोनो ठाम छै जाहिठाम आब स्कूल नहि खुजल होय, जाहिठाम प्राइवेट चलते लगभग पहुँच गेल छै, मतलब प्राइवेट चलते विद्यालय चलते लगभग पहुँच गेल, सरकारी विद्यालय नहि छल। नहि नहि, अपने जनकपुरे उप महानगरपालिका में अहाँ शिक्षा शाखा से जाकर डाटा लिएगा जे अहाँके दरबंदी पहुँचल विद्यालय कएटा है। हम अहाँके जानकारी कराबऽ चाहब, ई सरकारी डाटा अहाँके कहि रहल छी। पूरा देश के भरि के जे सरकारी विद्यालय छै ओहिमे 1% से कम विद्यालय छै जेकि जाहिमे कि पूरा दरबंदी पूरा भेल, 1% विद्यालय। लेकिन लेकिन अखन के अवस्था ई देखल गेल, निजी विद्यालय पहिनहुँ तऽ सरकारी स्कूलसँ आदमी सब पढ़ि कऽ बहुत चीज एहन छै जे ठाममे पुगल छै, लेकिन निजी विद्यालय एला के बाद से ई चीज। हाँ, हम कहाँ कहलियै जे सरकारी विद्यालय में पढ़ै छै तऽ बच्चा खराब भए छै? नहि, ई चीज कहलहुँ ने हम, उपकार उपकार करे के बाद फर्क बुझे, सरकार विभेद बुझैया। सरकार के हमरा केहन विभेद बुझै छै ओ चीज कहबै तब ने। सरकार की छै जे हरेक चीज में हमरा सब लग जे पढ़ै छै ओ ककर बच्चा पढ़ै छै? या नेपाली के बच्चा पढ़ै छै? हाँ, स्वाभाविक छै, नेपाली बच्चा सब पढ़ि रहल छै, तहन ओहि बच्चा साथे कथी लए विभेद कऽ रहल छै? जे सुविधा या कोनो सहयोग यदि सरकारी विद्यालयमे अबै छै तऽ ओहि विद्यालयमे किया नहि अबै छै? ई किया? अहाँके एक बेर डाटा कलेक्शन करू तऽ हम अहाँके देखा दै छी जे एक से एक धनी आदमीके बच्चा अखन सरकारीमे पढ़ि रहल छै आ गरीबसँ गरीबके बच्चा प्राइवेटमे पढ़ि रहल छै। तऽ ई हम अहाँ की देखै छी जे प्राइवेट स्कूलमे पढ़ै छै, निजी विद्यालयमे पढ़ै छै, एकर मतलब ओ धनिके हेतै? एकटा साधारण ऑटो रिक्शा चलाबऽवला, एकटा चायके दोकान करऽवला, एकटा पानके दोकान करऽवला, एकटा छोट छिन व्यापार करऽवला, सब्जी बेचऽवला, रिक्शा चलाबऽवला, ओकरो सबके बच्चा निजी विद्यालयमे छै। एकटा नहि, बहुत रास छै। बहुत तऽ एहन छै जे जकरा कि खायके उपाय नहि छै, लेकिन तैयो समाजके सहयोगसँ, प्राइवेट स्कूलके साथी सबके सहयोगसँ ओकर पढ़ाइ, ओकर किताब ड्रेस सेहो सब भऽ रहल छै, ओहो चीज सब भऽ रहल छै। अखन 10% के छात्रवृत्ति विद्यालय सब प्रदान केलकैया, पहिनहुसँ करै छलै, एहिसँ बेसिए करऽ पड़ै छलै, लेकिन अखन एकटा परीक्षा छात्रवृत्ति के अपने नाम लेली। छात्रवृत्ति के वास्तवमे जे छै से ओहिके लाभ लऽ रहल छै एहिठामके विद्यार्थी, एहिठामके अभिभावक लऽ रहल छै? किएक तऽ छात्रवृत्तिके नाम पर एहिठाम जहाँ तक लए देखल गेल छै, विगतमे भी देखल गेल छै आ अखनो ई चीज बहुत रास गार्जियनके गुनासो छै। एग्जाम लै छै नगरपालिका, छात्रवृत्तिके नाम पर लेल जाइ छै, लेकिन ओ विद्यार्थी न तऽ अभिभावक कोनो ओहि चीजके लाभ नहि रहल छै। छात्रवृत्ति ककरा लेल छै? गरीब, जेहनदार, दलित, अपांग, जनजाति की लै छै ई चीज? जनजाति, दलित लऽ रहल छै? छूटल एकोटा छै तऽ ओकर डाटा मांगू। ई चीज नहि नहि। एतऽ की छै, अहाँ संभ्रांत आदमी छियै, अहाँ 50 लाख के गाड़ी पढ़ेबै आ स्कॉलरशिप अहीं के चाही, ई बात ठीक नहीं। नहीं, एहिठाम चीज हम छै ने, अपनो ओ कहि चीज रहल देखल छी। गेल छै ने। कोनो हाँ। विपन्न, जे कि विपन्न होय, जनजाति होय, दलित होय, आ की कहै छै से बेपत्ता नागरिक के होय, शहीद परिवार के होय, मधेश आंदोलन के घाइते होय, एहन के ककरो बच्चा स्कॉलरशिप से वंचित छै तऽ ओकर डाटा हमरा अहाँ दिअ। अध्यक्ष जी, एकटा चीज अहाँ हमरा कहू, आशीष जी, जेनाकि अहीं एकटा अपना मतलब दिल पर हाथ राखि कऽ ई चीज कहू जे वास्तवमे जे अहाँके अखनी जे ई छात्रवृत्तिके जे अखन ई सिस्टम लायल छै नगरपालिका द्वारा, कि वास्तवमे गरीब आदमी अहाँके एको बेर मतलब जाइए सोर्स लगाबऽ, या तऽ एहिमे बढ़के आदमी सब चाहै कि स्कूलमे मतलब नहि ढाटिकन ई चीज कहलक? सोर्स लगाबऽ तऽ हमरा लग केओ नहि आयल। नहि एहिठाम अपन डॉक्यूमेंट लऽ के एलैया। ओहिमे किछु हम देखलियै, किछु आदमी एहनो छै जे मतलब नीक छथिन, लेकिन भऽ सकै हुनकर वार्ड अध्यक्ष या ककरो से चिन्ह जान होइ या कथो होइ, ओतऽसँ ओ अपन गरीब के या विपन्न के बना लेलखिन हँ। ओ हुनकर मन के बात छै, ओहिमे हम किछु नहि कहि सकै छियै। ठीक छै, ओ आबि कऽ देलखिन हँ, ओहि अन्तर्गत हुनका सबके भेलैया। आशीष जी, जेना अखनके डेटमे एहिबेर कहने छलखिन हेँ जे जे बालेन सरकार जखन एलखिन तऽ नियम लगेलखिन इसकुल सबके बारेमे, जेना 2 दिनके विदा भऽ गेलै, ओकर बाद पाठ्य पुस्तकके बारेमे। तेसर नियम जे एकटा अपनेके छलै जे जाहिमे खास कऽ कऽ जे विभिन्न बहानामे जे इसकुल सब जे रुपैआ लै छै शुल्क, ओ चीज जे छै से नहि लेतै। लेकिन सस्ता होबऽके ठाममे एहिबेर देखल गेल छै कि महगा गेल छै। हँ, आब सही बात पर एलियै। से किया? जनकपुर के विद्या, काठमांडू के हमसब हमेशा, हम हरेक कैट इंटरव्यू में बात बाजल छी, कहै छियै जे विद्यालय में ब्रह्मलूट होइ छै। ब्रह्मलूट के मतलब की भेलै? जे अभिभावक हम देखै छियै हरेक अल्टरनेट डेजमे कतहु बैसल छथिन, नाश्ता पानी कऽ रहल छथिन, एक दिनके नाश्ता पानीके खर्चमे बच्चा महीना भरि पढ़ै छै, आ तहन कहै छथिन जे ब्रह्मलूट भऽ रहल छै। जनकपुरके एवरेज फीस 2000 2500सँ फाजिल नहि छै। किछु स्कूल हेतै जकर फीस ओहिसँ कनिक हाई रेंजमे छै, तऽ किछुके एहनो छै जे 1000 आ 1200 आ 1500 सेहो छै। तऽ हम एवरेजके बात केलहुँ हँ जे ओते छै। एहनो अभिभावक सब छै ने जे जनकपुरके, जेकि काठमाण्डूमे 8 लाख, 10 लाख, 12 लाख दऽ कऽ सालके पढ़ा रहल छै, आ इंडियामे 25 लाख, 30 लाख, 35 लाख तक तीर कऽ से की कहै छै से पढ़ा रहल छै, ओहनो अभिभावक तऽ ओ छै। विश्वास ओहन अहाँ सब किया नहि दियाबऽ सकलियै? वएह बात। किया विद्यार्थी के तऽ नहि दू राखऽ हजार सकलियै? 2500 जखन लै छै, तहन तऽ अहाँ सब कहै छी जे ब्रह्मलूट कऽ रहल छै। तऽ ई ई कहाँ मन जीतऽ बदलै पड़लै ने। समाज? मन जीतऽ नहि, पड़लै मन ने। जीतऽ के किया लेल छै, की होबऽ कारण छै देबऽ जे एहिठाम पड़लै। सस्ता भेला के नहि, बावजूद भी बच्चा नहि राखऽ चाहै छै, अपना बच्चा के बाहर नहि, पठबै छै? नहि। कारण की छै? वएह बात हम कहलियै, किछु के अलगे बैसऽ के छै, किछु के की छै, अहाँ किछु कऽ देबै, ओकरा अलगे बैसऽ के छै। बहुत बेर हम अहाँ सुनेबै, फाइव स्टारमे खाना तऽ खाइ छी लेकिन स्वाद नहि बुझाइया, नीक नहि लगैया, फलने ठामके हमरा नीक लगैया। लेकिन तैयो फाइव स्टारमे किया जाइ छै? ओकरा अलग रहऽके छै। बढ़िए छै तही लऽ कऽ लोक अलग होइ छै से वाला बात नहि छै। ई नॉर्मली अहीं सबके महिलाके बोकऽवला बैग हमसब सुनैत रहै छियै जे गुजी आ कोन कोनके बैग सब अबै छै, से कहाँदन 25 लाख, 50 लाखके बैग सब छै। कथीके बनल रहै छै? ओहिमे सोना चानी नहि रहै छै, कोनो मेटेरियले रहै छै। ओकर प्राइस ओते तीरके किया करै छै? ओ कनिक सेपरेट छै, लिमिटेड बनै छै, लिमिटेड पीस अबै छै, ताहि लऽ कऽ मात्रे ओकर पैसा, आ ओहि लेल ओकर पैसा। ओकर कोनो 50 लाखके क्वालिटी नहि छै बैगके। बैग जखन बनै छै कतहु तऽ ओकर जे कॉस्ट जे अबै छै से एकदम साधारण कॉस्ट अबै छै बैग बनऽके, लेकिन ओकर ब्रांड आ लोगो लगलाके बाद अथी अबै छै आ लोक ओकरा प्रीफर करै छै। तऽ लोकके अपन चॉइस से बाहरो जा रहल छै। धीरे धीरे हेतै, जनकपुरोमे हेतै, नहि हेतै से वाला बात नहि छै। जेना जनकपुर नगरपालिका। लेकिन एहि बेरमे राहत तऽ जेना आदमीके बड़ा आशा छलै कि बालेन सरकार एतै तऽ शैक्षिक वएह करी से- जी, पहिनहिसँ कम छै। आब तऽ राहत के एकेटा तरीका की छै जे सरकार एकर स्वामित्व लो। बहुत एहन यूरोपियन कंट्री सब छै या आरो देश सब छै जतऽ की केना छै के नहि जे सरकार सक्षम छै ने, तऽ सरकार की करै छै, अहाँ अपन बच्चाके कोनो प्राइवेट स्कूलमे एडमिशन करेलियै, अहाँके फी नहि पे करऽके। ओ स्कूल की करै छै, प्राइवेट स्कूल, ओकर जे शिक्षा निकाय या ओकर जे ऑफिस छै, ओतऽ जाके जे हमर ई विद्यार्थी सब अइ, ओकर ओ एक हिसाबसँ बुझू ने जे ओकर भाउचर भरि कऽ अपन ओतऽ सबमिट करै छै। अहाँ लग कते विद्यार्थी पढ़ैया, ओहि हिसाबसँ पर स्टूडेंटके गवर्नमेंटे फी तोकि देने छै, ओहि हिसाबसँ दऽ दै छै। एतहि यदि से नियम कऽ दौ जे प्राइवेट स्कूल सबके कैटेगराइज कऽ कऽ, हँ, एकर स्टैंडर्ड ई छै, एकर एते फीस होबक छै, एकर एते छै, एते छै, गार्जियन अपन गार्जियनके सामुदायिकमे, संस्थागतमे जतऽ मोन लगतै ओतऽ अपन पढ़ेतै आ ओही हिसाबसँ पेमेंट करतै, हमरा सबके कोनो आपत्ति नहि। आशीष जी, जेना एकटा चीज की देखल गेल यऽ, किछे सालके बात कहब विगत किछु साल, 4 साल 5 सालसँ एकटा चीज की सब देखल गेलै, जेनाकि अपन कल्चर, वेशभूषा, अपन चीज सब छोड़ि कऽ अंग्रेजीके नाम पर जे बाहरके बहुत चीज एहन जे छै से एहिठाम इसकुल सब अपनेलकै, लेकिन अपन भाषा, अपन संस्कृत, संस्कार, ई चीज बिसरल जा रहल छै। एहि प्रति की धारणा छै अहाँके, की कहब छै? नहि, जनकपुर बहुत बचेने छै जनकपुर के। किछु एहिमे हम आब कहब, आज एना कहली कि किछु मात्र इसकुल बचेने छै। क्रिसमस के सेलिब्रेशन होत कएटा स्कूल में देखलियै? बहुत। हाँ, रिस्पेक्ट करै छी सब धर्म के, लेकिन हमर अहाँके अतः हमरा विद्यालय में क्रिश्चियन मानऽ वाला बच्चा हमरा जानकारी में नहीं। मुस्लिम धर्मावलंबी किछु छथिन, हुनकर जे अथी अबै छै कि छै से पर्व, ओहिमे हमसब विधो दै छियै, लेकिन क्रिश्चियन मानऽ वाला नहि छै, तऽ जबरदस्ती हमसब सब बच्चाके अहाँ क्रिसमसे मनाउ से कहि कऽ नहि हमसब फोर्स कऽ रहल छी। लेकिन ई चीज विकृत देखल गेल छै। एहि लागत हाँ, हम फेर कहऽ चाहब, अपन धर्म संस्कृति कहियो नहि छोड़ू। इंडिया में, अपन सबके मित्रराष्ट्र भारत में आ अफ्रीकन कंट्री में, अफ्रीकन कंट्री सब अखन बहुत गरीबी जकाँ देखै छै, आ भारत जखन कि ब्रिटिश उम्हरो जाके राज केलकै, इम्हरो जाके राज केलकै, भारत कतऽ बचि गेलै? भारत अपन धर्म संस्कृति कहियो नहि छोड़लकै। ओ नहि छोड़लाके कारणसँ ओ देशके इकोनॉमिकलसँ लऽ कऽ हरेक चीज बचै छै। हम अहाँ अपन कोनो पाबनिके लऽ लिअ, अहाँके सबके सबसँ बड़का पाबनि छठि है। ओ छठि जखन हम अहाँ मनबै छियै तऽ एकटा डोमके घरसँ लऽ कऽ एकटा किसानके घर तक सबके घरमे हमर अहाँके पैसा जाइ छै। डोमोके घरके हमरा अहाँके बर्तन चाही, कुम्हारो घरके हमरा अहाँके बर्तन चाही, हमरा अहाँके फूलो मालीवलाके जगहसँ चाही, हमरा अहाँके किसानके चाउर उखू सब किछु चाही। तऽ ई की होइ छै जे पैसाके डिस्ट्रीब्यूशन होइ छै सोसाइटीमे, सब तबका उठै छै। तऽ हमर अहाँके से हम अहाँ जे विदेशी कल्चर जे करऽ लगबै तऽ ओकर चीज तऽ हेतै, सूट तऽ अहाँ बनेबै लेकिन अहाँ धोती नहि करबै, अहाँ केक तऽ बनेबै लेकिन अहाँ ठकुआ भुसबा अहाँ नहि करबै, अहाँके बाहरसँ चीज इम्पोर्ट करऽ पड़तै, अहाँके पैसा बाहर जायत। लेकिन एहि सेलिब्रेशनमे की होइ छै, अहाँके जे अपन जे धर्म संस्कृति अहाँके अपने लग रहि जाइए सब किछु। तऽ ई विशेषता छै हमर अहाँके धर्म संस्कृतिके। हम अहाँ धर्म संस्कृति की रक्षा करबै, धर्म संस्कृति हमर अहाँके रक्षा कऽ दैए। हमरे अहाँके नहि, हमर अहाँके आबऽवला जे जेनरेशन छै सबके रक्षा करै छै। तऽ सब आदमीके कल जोड़ि कऽ अनुरोध करबै, किछु भऽ जाय, कोनो भाषा पढ़ी, सब आदमी नासामे जाउ, इसरोमे जाउ, नेपालेमे जे आविष्कार केन्द्र छै ओतऽ काज करू या कतहु अहाँ काज करू, लेकिन अपन जे माटि पानि, अपन जे धर्म संस्कृति, ओ चीज कहियो नहि बिसरू। ओहिसँ हमे ओहिसँ जहिया तक अहाँ जुड़ल रहब तहिया तक अहाँके बुनियाद जे कहै छै से एकदम। आशीष जी, अखन जेना हालेमे नगरपालिका अखन अहाँके अपन मातृभाषा जे छै से मैथिलीमे पुस्तक लागू मतलब केलखिन हेँ, लेकिन वएह अखन जे अंग्रेजी इसकुल कही, निजी इसकुल कही, ओहि इसकुल सबमे जे आदमी मैथिली बाजि लै छै, नेपाली बाजि लै छै, ओकरा फाइन, विगतके गुनासो छै गार्जियन सबके अथवा विद्यार्थी सबके जे फाइन हुनका सबके लगै छै, ई कते उचित यऽ? वएह गार्जियनके गुनासो छै जे हम प्राइवेट इसकुलमे इंग्लिश इसकुलमे पढ़बै छी आ बच्चाके हम मैथिलीमे बाजऽ दै छियै। वएह गार्जियनके गुनासो छै। एतऽ फाइन वाला बात नहि छै। मैथिली हमरा ककरो नहि सिखाबऽ पड़तै, अहाँके मैथिली ककरो नहि सिखाबऽ पड़तै। ई हम अहाँ सुतलो जे रहबै तऽ हमरा अहाँके मैथिली अबैया। आब हमरा के सीखी की छै? ग्लोबल सिटीजन यदि हमरा अहाँके बनऽ के छै तऽ ग्लोबल सिटीजन बनऽ के लेल तऽ हमरा अहाँके तऽ ग्लोबल लैंग्वेज तऽ आबऽ पड़लै ने। हम नेपाल राष्ट्रमे जन्मल छियै तऽ हमरा ओ नेपाली भाषा तऽ आबऽ पड़लै ने। तऽ एकरा ओहि तरीकासँ नहि लियौ। हम अहाँ हरेक चीजके जगह होइ छै। हम अपन घरमे रूममे जे कपड़ा पहिरै छियै सएह कपड़ा पहिर कऽ हम अहाँके स्टूडियोमे नहि एबै। हम अपना घरमे जेना रहै छियै तही तरीकासँ हम अहाँके स्टूडियोमे नहि बैसबै। हरेक जगहके हिसाबसँ लोकके अपना आपके तऽ बदलऽ पड़ै छै। तऽ तही हिसाबसँ विद्यालयमे जखन अहाँ जाइ छी तऽ ओतऽ अहाँ सेलेक्टे केलियै ने जे इंग्लिश मीडियम स्कूल, तऽ इंग्लिश मीडियम स्कूल जे सेलेक्ट केलियै तऽ इंग्लिश भाषा अहाँ सीखू ने। लेकिन एकर ई एकटा चीजके सिखनाइके मतलब ई इएह हमरा हमे कतहु ने कतहु कमजोरी दै छै। बियाह भेल, कनिया आबि गेल तऽ माय बापके बिसरि जाउ, एकर मतलब अहाँ बियाहे नहि करू सेहो बात नहि भेल। अहाँ सम्बन्ध बढ़ेल यऽ तऽ सम्बन्ध बढ़बै छी तऽ बाँकीके सम्बन्धके नहि छोड़ियौ, लेकिन अहाँके समयके साथ सम्बन्धो बढ़ाबऽ पड़ै छै। हमरा बेटा छलै, बेटाके मात्रे माय करै छलै, बेटी एलै तऽ बेटीके नहि माय करबै या बेटीके माय करबै बेटाके बिसरि जेबै? नहि, जे छै से तऽ छैहे नहि, नया चीज हम किछु कऽ रहल छी से आशीष जी, एकटा चीज बारम्बार की उठैत रहै छै, निजी विद्यालय सब जेना अखने अपनहुके एकटा बात आगाँ आयल छल, आ जेना मतलब कि एहिठाम हमसब अपन लगानी अपन चीज जे छै से लगा कऽ एखन विद्यार्थी सबके एहिठाम हमसब सुविधा दऽ रहल छी। निजी विद्यालय छै तऽ मात्रे एखन शैक्षिक सत्र जे छै से एम्हर शैक्षिक मतलब सुधरल छै किछो निजी विद्यालयके कारणे, ई अपनेके आगाँ बाजल छलियै आ चाहे ई चीज दाबी करै छै निजी विद्यालय सब। लेकिन एकटा चीज की देखल गेलै कि जे एकटा निजी विद्यालय के संचालक छै ओ सब कतेक छ मतलब कए कएटा हुनका सबके हवेली छनि, घर छनि आ ओ सब बारम्बार कहै छथिन हमसब घाटामे जा रहल छी, हमसब घाटामे छी। की छै? नहि, एकटा चीज तऽ फेर हम करेक्ट कऽ दी, हम ई नहि कहलहुँ हेँ जे हमसब छी तऽ शिक्षा छै से नहि कहलहुँ। शिक्षाके एतऽके शिक्षामे हमसब सहयात्री छी कहने छी, हुनकर सबके हमसब सहयोगी छी से कहलहुँ हेँ। सरकार अपना तरफसँ करिए रहल छै, जे कमी कमजोरी भऽ रहल छै कमी कमजोरीके पूरा करऽके काज हमसब कऽ रहल छी, एकटा से बात। दोसर बात अहाँ कहलियै जे निजी विद्यालयके संचालक सबके बराबर छै, किछुके देखै छियै तऽ हम अहाँ कहै छी जे सबके छै, किछुके देखै छियै तऽ हम नहि कहै छी, हमरा हम ई चीज नहि कहि रहल छी, जे सबके फॉलोअर्स, हँ ओकरा कतऽसँ एलै की एलै ओहो बात तऽ पता लगाबऽ पड़तै। हमरो घर है लेकिन हमर पैतृक है, हमरो घर है लेकिन ओ घर हमर पैतृक है, तऽ बुझऽ पड़लै जे हमरे से भेलैया कि हमर जे हमर फादर छलखिन ओ केलखिन, हमर ग्रैंड फादर छलखिन ओ केलखिन, ओ एकरा तऽ ओहो बात बुझऽ पड़तै। दोसर बात हम कमेबे केलियै तऽ कोन खराब काज हम केलियै? हम यदि बच्चाके पढ़ा कऽ एहि समाजमे शिक्षा दऽ कऽ बहुत एहन छै जे मतलब शराबके दारूके तऽ हम अहाँ तऽ खराब मानै छियै, लेकिन ओ व्यवसाय कऽ कऽ बड़का बड़का गाड़ी आ बड़का बड़का बिल्डिंग सब छै, ओते तऽ हम नहि देखै छियै जे कोनो अथीवलाके होइ। अहाँ शेयरे भाव देखऽ जाउ, शेयरे मार्केट यदि अहाँ फॉलो करै छी तऽ जे डिस्टिलरीके शेयर प्राइस छै दोसर चीजके तऽ ओहिसँ बहुत कम, बहुत नीक प्राइस देखै छियै डिस्टिलरी सबके प्राइस, बहुत नीक फायदा छै। तऽ ओहिसँ तऽ नीक छै ने जे शिक्षा दऽ कऽ एकरा व्यवसाय तऽ सरकारे बना देलकै जे अहाँ 25% टैक्स तीर कऽ बाकी अहाँ अपन अथी कऽ सकै छी, एकरा तऽ सरकारे अथी कऽ देलकै एहि मॉडलके। आशीष जी, केना कऽ कऽ आब शैक्षिक जे छै से एन प्राप्तके केहन भूमिका रहतै? किएक तऽ अखन देखल जाय ई चीज कनिको नहि अहूँ नहि झुटला सकै छी, किएक तऽ बहुत मोट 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 अक्षरमे जे छै से इसकुल सबके नाम लिखल रहै छै, एहिठाम प्रचार प्रसार होइ छै, लेकिन जतबे बाहरी चीज जे कहै छै चमकै छै ओतबे भीतरमे बहुत चीज त्रुटि रहै छै। तऽ एकरा आब आगामी शैक्षिक सत्रके लेल केना कऽ के आन प्राप्त अपन जे छै से भूमिका निर्वाह करतै? सबसँ पहिने तऽ ई बात अथी राखू कि जनकपुरके पढ़ाइ खराब नहि छै, जनकपुर पढ़ाइ नीक छै। अभिभावकके आ सरकारके आ देखऽ, फेर हम कहै छी जे नजरिया कनि साफ कऽ कऽ देखियौ। केहन नजर चाहै छी अहाँ? वएह हम एकदम चाहै छी जे हम कोनो डॉक्टर लग यदि ऑपरेशन कराबऽ जेबै तऽ ई डॉक्टरसँ कराबऽके कि नहि से हम पहिने ही सोचबै ने। ऑपरेशन थिएटरमे आधा ऑपरेशनमे हम नहि सोचबै। अहाँके बुझाइ जे विद्यालय नहि नीक छै तऽ विद्यालयमे विद्यार्थीके भरने नहि करब। अखन बात अबै, एकेटा बात एतऽ अबै छै शुल्कके बात। तऽ जनकपुरोमे किछु विद्यालय छै सरकारी विद्यालय जेकि नीक कऽ रहल छै, तऽ नीक करऽके पाछू हुनको सबके शुल्क लेबऽ पड़लनि। बिना शुल्क लऽ कऽ जखन कि हुनका भवन सरकार बना देने छै, आर सब सुख सुविधा सरकारे दऽ देने छै, तकर बावजूद हुनका सबके गाड़ी घोड़ा सब किछु सरकार देने छै, कंप्यूटर लैब साइंस लैब सब किछु सरकार देने छै, लेकिन तकर बादो हुनका नीक करऽके लेल जे विद्यालय जनकपुरमे नीक कऽ रहल है आ सरकारी विद्यालयके नाम लिअ आ जाकऽ देखियौ तऽ शुल्क छै कि नहि, अभिभावकसँ शुल्क लऽ रहल छथिन कि नहि लऽ रहल छथिन। तऽ किछु शुल्क लेबही पड़तै अहाँसँ जे 3000 4000 5000 जे शुल्क लऽ रहल है ओहि बराबरके अहाँके सेवा भेट रहल है कि नहि से चीज देखू। ओहिपर यदि कतहु तऽ ओहिपर बात करू। हम तऽ देखै छियै जे न्यून शुल्कमे बहुत नीक एतऽ शिक्षा जनकपुरमे दऽ रहल। आशीष जी, अखन सबसँ विशेष जे शैक्षिक क्षेत्रमे सबसँ विशेष अखन जे की चुनौती देखल गेल छै? शैक्षिक क्षेत्रमे सबसँ बड़का चुनौती एखन की देखल गेल छै जे विद्यालय सब प्रति सरकारके नीति स्पष्ट नहि छै। एक दिनमे नहि देश नहि बनै छै। अहाँ 10 साल 15 सालके एकटा नीति लेबै आ ओहिपर अहाँ अडिग रहबै। सरकार चेंज भऽ सकैए, प्रजातंत्र छै देशमे, सरकार एतै जेतै ई बात भऽ सकैए, ई स्वाभाविक रूप छै। लेकिन सरकार चेंज होइते एतऽ एक तऽ 5 साल सरकार नहि एखन तक टिकै छै नेपालमे, हमरा अहाँके बुझले बात है। तऽ मंत्री बदलते एकर सब चीज जे बदलऽ जे लगतै, तऽ ई चीज नहि भेलै। की चाही हमरा? निजी विद्यालय नहि चाही। अहाँ कहियौ ने, निजी विद्यालय नहि चाही, अहाँ बन्द करू। तऽ अहाँके निजी विद्यालय चाहबो करी, लेकिन निजी विद्यालय केना कऽ रहतै, ताहि चीजके दिस नहि सोचि देबै तहन केना हेतै? अखने सरकार 3% शुल्क लगेलकै अभिभावक पर। कोन अपराध कर रहल छै अभिभावक, से कहू तऽ? अहाँ सरकारी विद्यालय, ककरा शौक लागल छै जे हम देखै छी इंडियामे हो या दोसर देश सबमे हो, सरकारी गवर्नमेंट स्कूलमे पढ़ऽके लेल मारि होइ छै। अहाँ नेपालेके एग्जाम्पल लिअ ने, नेपालेके बूढ़ा नीलकंठ स्कूलमे पढ़ऽके लेल मारि होइ छै कि नहि? सरकारेके मातहतके स्कूल छै। नेपालेके की से टीचिंग हॉस्पिटलके एमबीबीएस होइ या पुलचौकके इंजीनियरिंग होइ, कॉलेज ओतऽ होइ। पढ़ऽके लेल विद्यार्थीके मारि होइ छै कि नहि? शंकर देव से बीबीए करऽके होइ या मीनभवन कैंपस से बीबीए करऽके होइ, ओतऽ मारि होइ छै कि नहि? हमसब देखैत रहै छी जे टीयूमे विद्यार्थी पढ़ऽवला के सेंट्रल लाइब्रेरी। तऽ अहाँ ओहि हिसाबके मेंटेन कऽ के रखियौ ने। कथी लए गार्जियनके शौक लागल छै जे हमरा सबके विद्यालयमे पैसा तीर के एथिन, ओते पढ़थिन? ओतऽ अहाँ जँ नहि पढ़ि सकि रहल छियै, अपन काज यदि जनता अपने अहाँके टैक्सो बुझबैया आ तकर बाद अहाँ एहन छी जे अहाँ ओकरा शिक्षा स्वास्थ्य नहि दऽ रहल छियै, तकर बाद यदि ओ अपन पैसा तीर के पढ़बै छै, तऽ उल्टा ओकरा पर अहाँ 3% समता शुल्क कहि देलियै, 3% आरो ओकर विद्यालयके फी महग कऽ देलियै, तऽ ई कतेकके जायज चीज छै? दोसर, अहाँ कह देलियै जे विद्यार्थीके अहाँ टॉर्चर नहि करियौ, किताब काट अथी सॉरी, केस काटऽ लए नहि कहियौ, ओकर ड्रेस लेल नहि कहियौ, ई नहि कहियौ, ओ नहि कहियौ। हम अहाँ हरेक चीजके अपन बच्चाके ओतेक कमजोर नहि बनाबी की आगूके समय बहुत भयावह छै। अखन जे देखऽमे एलैए, पहिने एहिसँ बड़का बड़का चुनौती छलै, कोनो उपाय नहि छलै। अखन तऽ बहुत उपाय छै लोकके। सचमे कहबै तऽ अखन लोकके जीवन शैली बहुत आसान भऽ गेल छै। घर घरमे बाइक, गाड़ी, गैस चूल्हा, इलेक्ट्रिसिटी, फ्रिज, टीवी, मोबाइल घर घरमे अखन भरल छै। गरीबसँ गरीबके घरमे जेबै तऽ अहाँके ई चीज सब देखऽ लए भेट जायत। आ जेकि पहिने टोलमे एकठाम कतहु ब्लैक एंड व्हाइट टीवी रहै छलै आ सब आदमी ओतहि जाकऽ करै छलै। फोन कते कते दूर पर एकटा लैंडलाइन फोन रहै छलै। तऽ अखन तऽ बहुत विकास भेलै ने, लेकिन तकर बावजूदो देखै छी जे 22 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्षके लोक सबके आत्महत्या करत। कथी लए? जीवन छै, जीवनके नामे कहै छै लोक संघर्ष छै, संघर्ष एतै जीवनमे। तऽ बच्चेसँ एतेक कमजोर बना कऽ बच्चाके रखबै, इहो कतहु ने कतहु नहि ठीक छै। कपालको लागि केही नहि भन्नु, जेना मन लगतै बच्चाके तेना के, तऽ ई सही बात छै? तऽ एक बेर सोचियौ ने एहिपर हम अहाँ। आशीष नहि जी। बच्चाके कोनो भी हिसाबसँ किछु नहि अहाँ कहियौ, जेहन केस लगै छै ओ टॉप लगा के एतै, कुंडल लगा के जे एतै सएह कर दियौ आ तकर बाद फेर अहाँ ओकरासँ एक्सपेक्टेशन रखबै जे ओकरा नीक कऽ कऽ दियै। तऽ ई सब चीज हमरा कहै छै ने जे सुरसुर आ मुरमुर दुनू नहि होइ छै। जी, अहाँ खेल सँ सेहो जुड़ल छी, अखन खेलके एकटा संस्थामे सेहो छी, धनुषा जिला क्यानके सचिव छियै। अखन मध्य प्रदेशके जे छै से खेलकुद मन्त्रालय द्वारा आओर मध्य प्रदेश खेलकुद परिषद द्वारा जे छै से अखन एतेक खेल विभिन्न ठाममे भेलै जे जतेक खेल एहिबेर जतेक भेलै, ओ शायद कतहु कोनो बेर नहि होइ छलै। लेकिन ओ खेल जाहि तरीकासँ अखन भेलै विभिन्न जिला, विभिन्न ठाममे, एकटा राष्ट्रिय स्तरके ई खेलसँ वास्तवमे एहिठामके खेलाड़ी सब लाभान्वित भेलै तऽ? जे होबक चाही से नहि भेल। एहिमे दूटा योजना लेबऽ पड़तै। प्रतियोगिता मात्रेसँ खेलाड़ी नहि निकलतै। प्रतियोगिता चाही, लेकिन ओहिसँ पहिने स्कूल लेवलसँ ओ बच्चा पर पहिने बच्चाके अहाँ तैयार करबै ने, खिलाड़ीके पहिने अहाँ तैयार करबै ने, तऽ ओ एकटा एहन माहौल, एहन एकटा परिस्थिति बनऽ पड़लै जेकि स्कूलेसँ बच्चा खेलकूद प्रति आकर्षित भऽ कऽ स्कूलेसँ बच्चा खेलकूद पर लागल रहतै, करतै। तकर बाद जखन ओ बच्चा एते एज ग्रुपमे एतै, अंडर 16 खेलै, अंडर 19 खेलै, सीनियर खेलै, तऽ बच्चा तैयार रहतै। तऽ एकटा ताहि चीजमे सरकारके ध्यान देबऽ पड़लै जे ई चीज एकदम विशुद्ध रूपसँ स्कूलेसँ अनिवार्य रूपमे आबऽ पड़लै। दोसर चीज की देखऽ पड़लै, भऽ सकै अहाँके आर्थिक वर्ष अषाढ़ मसान्तमे समाप्त होइए, लेकिन किछु चीजके लेल बैसाखेमे समाप्त करऽ पड़तै, जेनाकि खेलकूदके आउटडोर होवला एक्टिविटी सब। इंडोर गेम छै तऽ इंडोर गेमके लेल नहि फर्क पड़तै, लेकिन जे गेम आउटडोरमे खेलबै छै, फुटबॉल भऽ गेलै, क्रिकेट भऽ गेलै, फुटबॉलो अहाँ पानिमे खेला सकै छी, लेकिन क्रिकेट गेम पानिमे नहि होइ छै। लेकिन अहाँ अषाढ़ महीनामे जाकऽ से प्रतियोगिता करबै छी, ई चीज कनि नहि भेल। बैसाख तक कराउ, नहि होइए करायल तऽ नहि कराउ। बैसाख के बाद की तऽ एहन गर्मी रहतै जे खिलाड़ीके खेलऽमे समस्या छै, आ की तऽ पानि पड़ैत रहतै जे गेम नहि भऽ सकै, दुनूमे समस्या छै। गर्मी भेलै तैयो खेलऽमे समस्या छै, गर्मी नहि भेलै पानि पड़लै ओहूमे समस्या। खेल के लिए उपयोग समय बैसाख से ओकर पहिने पहिने छै। हालाँकि बरसात के जखन समय खत्म हो जाइ छै, भादव आश्विन के बाद, आश्विन से लऽ कऽ चैत तकमे अहाँ ई चीज सब, तऽ अहू सब पर कनि खेलकूद मंत्रालयके कोन चीज कखन केना होबक चाही एहि पर कनिक ध्यान देबाक चाही। जी अपने एकटा छाता संगठन कही एन पैप्सन के अध्यक्ष के और निजी विद्यालय के संचालक सेहो छी अपने, ओहि एकटा हिसाबसँ अपने की अभिभावक और विद्यार्थी के लेल की संदेश देबऽ चाहबै? ई संदेश एकेटा हम हमेशासँ कहब, किछु चीजके कतबो जते चीज खराब भेल छै ओकरा सही करऽके यदि कोनो माध्यम छै तऽ ओ शिक्षा छै। जेना कऽ जतऽ शिक्षा भेटैए सब आदमी शिक्षा पर सबसँ बेसी महत्व दियौ, शिक्षित हो। आ हमर अहाँके बाल बच्चा शिक्षा जब हेतै तकर बाद ककरो बहकावामे नहि लगतै कि जे तू एना कर या ओना कर, कोनो किसिमके राजनीति नहि हेतै, ओकरा केओ ठगि नहि सकैए। लेकिन अहाँ शिक्षित जे नहि रहब अहाँ ठकायब, लेकिन अहाँ यदि शिक्षित भऽ जायब तऽ आब अहाँके नहि केओ ठकि सकैए, अहाँके आबऽवला सन्ततिके अहाँ शिक्षा देबै। तऽ जेना के होइए शिक्षा लिअ, सब आदमी शिक्षित बनू आ सभ्य बनू। कनिक हमरा अहाँमे ओहो चीजके कतहु ने कतहु हमरा अहाँके जे संस्कार छलै, अपनासँ छोट के केना कऽ बात करऽके, अपनासँ पैघके केना कऽ आदर करऽके, ओहो चीजमे कनि संस्कार नहि यदि रहत तऽ हमर अहाँके हरेक समृद्धि, हरेक विकास सब किछु मिथ्या छै, कोनो चीज अहाँके काज नहि लागत। तऽ हम अहाँ अपन संस्कारके नहि बिसरी आ सब आदमी शिक्षित होइ। हाँ, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबन आशीष जी के। और वास्तवमे जे अपन संस्कृति, अपन संस्कार, अपन जे माटी वेशभूषा ओ अछि और भाषा भाषिक कोनो जे छै से खराब नहि होइ छै, हरेक देशके हरेक ठामके सम्मान करी। आ विशेष कऽ कऽ जे ई धनुषामे शिक्षा प्रति आओर शैक्षिक सत्र प्रति जे छै से एकदम आदमीके गुनासो रहैत अछि, एहिमे सुधार केनाइ आवश्यक अछि, जरूरी अछि। कोनो चीजके जब तक अपना ठामसँ आवाज नहि उठेबै ओ कहियो अन्त्य नहि हैत। कते नीक एकटा सलाह देलखिन हेँ जे अगर जाहि इसकुलमे अहाँके बुझाइए जाहिमे ई चीज गड़बड़ छै, वास्तवमे हमरा शोषण मतलब कऽ रहल अछि, तऽ ओहिठाम आवाज उठाउ। जब तक अहाँ सब आवाज नहि बनबै तब तक अहाँके आवाज के सुनत। तऽ अखनके लेल हुनका कार्यक्रममे धन्यवाद देबऽ चाहबनि आ अखनके लेल विदा लेब। नमस्कार।